बहुत लंबा शॉट फाइन लेग के क्षेत्र में खेल देलखिन है। कनिक बॉल लेग साइड के तरफ स्किप केलक, तकरा बल्ला से मोड़ देलखिन फाइन लेग के क्षेत्र में। सीधा बॉल 6 रन के लेल बाउंड्री से बाहर गेल और एहि 6 रन के सहायता से अकरम जी के जे स्कोर छल व्यक्तिगत, ताहिमे पहिल बाउंड्री जोड़ देल गेल और कुल स्कोर बढ़ि कऽ 19 रन, जहन कि तेसर ओवर प्रगति पर अछि। दीपक जी के बॉल पर ई छक्का लागल छल। अगला बॉल दीपक जी अकरम जी के लेल और बढ़िया सब डिप कऽ देलखिन लेग स्लिप के तरफ। फाइन लेग के तरफ बॉल जा रहल है, पीछा के तरफ खिलाड़ी पीछे दऽ रहल छथि। 1 रन दौड़ कऽ दुनू खिलाड़ी पूरा केला। 1 रन के सहायता से स्कोर बढ़ि कऽ भऽ गेल 20 और अकरम जी के स्कोर भऽ गेल 8। तऽ देखल जाय, आशुतोष जी आब सामना करता दीपक जी के। फील्ड में कुछ परिवर्तन, लॉन्ग ऑन के खिलाड़ी के आगू राखि लेल गेल अछि, लॉन्ग ऑफ के खिलाड़ी के पीछा कऽ देल गेल अछि आ दीपक जी के लेल, आशुतोष जी के लेल और घुटना के टेक कऽ शॉट खेलेबा के प्रयास, लंबा डेग भरैत, लेकिन बॉल और बैट के कोनो संपर्क नहीं, कोनो रन नहीं। बॉल पुनः दीपक जी के पास संग और दीपक जी अपन बॉलिंग मारे पर पूरा शुरू केला एहि बॉल पर आशुतोष जी के लेल और ओतहि कोनो तरीका से बॉल के खेलबाक प्रयास करै छलाह। ऑफ साइड में बॉल गेल, ऑन साइड में कोनो रन नहीं, ओवर के समाप्ति और 3 ओवर के समाप्ति पर भटसिमर के कुल स्कोर 20।